हेतै भाई। आब एकटा बात कहियौ, ई एते कमाइ छै लाखक लाख, खर्चा कते रहत ने यौ? मोबाइल रिचार्ज करबऽ पड़ै छै, बहुत तरह चीज करऽ पड़ै छै ने। ई किछु नहि करै छै। आ देखियौ, हम 2 दिन भौजी के गाम गेलियै, भौजी के बड़की बहिन के पटा के बियाह कऽ देलियै, 2टा बेटो छै, हम खर्चा करै छियै ने। अरे भौजी के बहिन हमरा से प्यार के रेट मांगै छै। ई तऽ हिनको से बीस छै। अहिना थोड़े होइ छै कि जे अपना भौजी के बहिन से प्यार करे हुआ तो थपड़ी बजाए, बाकी जे बेहोश छियो नहीं बजाए। अरे भौजी के बहिन हमरा से प्यार के रेट मांगै छै। आपके गल मंच कर दियो ने। अहो मचुआ जे मंगै छी ओ चकलेट मांगै छै। मचुआ जे मंगै छी ओ चकलेट मांगै छै। अरे भौजी के बहिन, भौजी के बहिन हमरा से प्यार के रेट मांगै छै। मचुआ जे मंगै छी ओ चकलेट मांगै छै। जे मंगै छी ओ चकलेट मांगै छै। मुदा भौजी, हाँ यौ। माधव बहुत नीक लोक छै। अच्छा। आ एकटा फेसबुक पर हम पोस्ट केने छलियै, अहाँ सब देखने हेबै। ओ सिर्फ देखावटी नहि छै, रियल में माधव बहुत नीक लोक छै, बहुत नीक लोक है। हम दिल्ली रहै छलियै, हम दिल्ली से बिहार कार्यक्रम करौने अबै छलियै, ये हमरा आनलकै। एक मिनट, हे हे दादा, अहाँ क्या भगलियै? अरे बा, हे महादेव, कैसे दिए भौजी भऽ कऽ भागै छियै? हाँ, भस भौजी भस भगनी। पार्टी बदलि लेलियै, हमरा पार्टी में नहि, अहाँ सब भौजी के पार्टी में। जोरदार ताली बजा दियौ भौजी में। भौजी किछु कहि दै छियै भौजी। कहि दियौ, कहि दियौ। मेरे रस के कमे पहली नजर, मेरे रस के कमर तूने पहली नजर, जब नजर से आई मेरे रस के कमर तूने पहली नजर, आई मजा। मेरे रस के कमर तूने पहली नजर, मेरे रस के कमर तुझे पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। विकास भाई, एक पगली ताली बजाओ बस्ती में। सपना में हमर। गीतकार कतऽ गेलखिन? भौजी। एहि गीत के गीतकार छथिन राधे भाई, हुनका लए जोरदार ताली बजा दियौ। एक पगली सपना में ताली बजा हमर के। ऐ हमरा जब कंचन के या मनीषा के या की नाम छै सोनाली के बड़ दादी छै, हुनकर कमर लचकै छै। हमर राधे भाई से, राधे भाई, मेरे रस के कमर तूने पहली नजर, रस के कमर तूने पहली नजर, नजर से मिलाई रस के कमर तूने पहली नजर, यही जमाना वो सामने आ गए और जवानी जवानी से टकरा गई। यही जमाना वो सामने आ गए और निगाहें निगाहों से टकरा गई, निगाहें निगाहों से टकरा गई। कलाकार गीते टा गाबि सकै छथि, लेकिन कलाकार के गवाबै छथिन या तो साउंड वाला या म्यूजिशियन। कनि हिनकर ढोलक आ तबला सब आदमी गौर से देखियौ। हुस्न शर्मा के मेरे ख्यालात पे बाबा दोनों हाथ उठा दीजिए ढोलक और तबला के लिए। आ नीक लागे तऽ करकरा के ताली अहाँ सब लोग लै छियै। ऐसे कर भैया, मजा आबै छै ने? दर किसी गिर गई, कम ही कर गई, अमर सी गिर गई, कम ही कर गई। बाबा, हाथ उठा के ताली बजा के सब लोग। अजय भाई। हाँ। हुनका सबके की भऽ गेलै? मामा खा देने छै की? अरे, दुनू हाथ उठा के ताली बजा के सब लोग। थप्पी बाजै छै, बुझलियै? अतै से पूरा पंडाल रिचार्ज होइ छलै। एहि बेर की भऽ गेल अहाँ सबके? अरे, फिर बता सो। हर किसी गिर गई, काम ही कर गई, ऐसी लाचारी मजा आ गया। मेरे रश के कमर, पहली नजर से मिलाई मजा आ गया। मेरे रश के कमर, पहली नजर से मिलाई मजा आ गया। एक बेर बहुत रास कलाकार छै, ज्यादा समय नहीं लेब। जो नीक लागल हुए तो दुनू हाथ उठा दियौ सब आदमी। चाची, अहूँ सबके नीक लागल हुए तो दुनू हाथ उठा दियौ सब।